अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। एहि साल चुनाव के लऽ कऽ बिहार में राजनीतिक उत्साह बेसी अछि। सब दल एक दोसर सँ आगू बढ़बाक होड़ में अछि। एहि बीच केंद्रीय मंत्री चिराग पासवानक सबटा 243 सीट पर चुनाव लड़बाक बयान एनडीए में हलचल मचा देलक अछि। सांसद संजय झा सेहो एहि संबंध में एकटा पैघ बयान देलनि। हुनकर अनुसार चिराग पासवान कहलनि अछि जे एनडीए 243 सीट पर लड़त, गठबंधन पूर्णतः मजबूत अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमारक अध्यक्षता में भेल कैबिनेट बैसार में विभिन्न विभाग सँ जुड़ल कुल 22 टा प्रस्ताव के मंजूरी देल गेल। कैबिनेट बैसारक बाद कैबिनेट सचिवालय विभागक अपर मुख्य सचिव एस सिद्धार्थ पत्रकार लोकनि के बैसारक जनतब दैत कहलनि जे कैबिनेटक बैसार में कतेको पैघ फैसला लेल गेल। उत्तर भारत आ दिल्ली सहित देशक कतेको हिस्सा में भयंकर गर्मी और गर्म हवा तबाही मचा रहल अछि। आइ तापमान 44 डिग्री के पार जा सकैत अछि। आईएमडी राजस्थानक लेल रेड अलर्ट आ पंजाब आ हरियाणा के लेल ऑरेंज अलर्ट जारी कयलक अछि। देशक कतेको भाग में गर्मी भयंकर रूप धारण कयने अछि। खास कऽ के दिल्ली में गर्मी के लहर लोकक जीवन के कठिन बना रहल अछि। आइ अधिकतम तापमान 45 डिग्री सेल्सियस धरि पहुंचबाक संभावना अछि। बिहारक पूर्व मंत्री और विकासशील इंसान पार्टी के प्रमुख मुकेश सहनी निषादक आरक्षणक मांग के लऽ कऽ बड़का बयान देलनि। ओ कहलनि जे प्रधानमंत्री मोदी जँ निषाद के आरक्षण देथिन तऽ जँ ओ हमर प्राण मंगता तऽ हम अपन प्राण देब। कांग्रेस नेता राहुल गांधी के मानहानि के मामला में रांची हाईकोर्ट सँ किछु राहत भेटल अछि। आब हुनका राज्यक चाईबासा के सांसद विधायक अदालत सँ जारी गैर जमानत वारंट पर 26 जून के बजाय 6 अगस्त के सशरीर हाजिर हुए पड़तनि। बांग्लादेशक आवामी लीगक आरोप अछि जे जेल में ओकर कार्यकर्ता के निशाना बना के हत्या कैल जा रहल अछि, जे सही नहीं अछि। लीग एकरा लेल मोहम्मद यूनुस के नेतृत्व वाला अंतरिम सरकार के सीधा जिम्मेदार ठहराबैत एकर कठोर शब्द में निंदा कयलक अछि। बॉलीवुडक प्रसिद्ध गायक मीका सिंह कामाख्या धाम पहुंचला। बताओल जा रहल अछि जे कामाख्या धामक ई हुनकर तेसर यात्रा छनि। कामाख्या धाम पहुंचला के बाद मीका सिंह मां कामाख्या के विशेष पूजा अर्चना केलनि आ हुनकर आशीर्वाद लेलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।